नहि, ई प्राकृतिक सम्पत्ति, प्राकृतिक धरोहर सङ्गे खेल नहि चलत। ओ जाधरि ग्रामीण सब ओहि जगह पर मे पहुँचलखिन ताधरि जे छै से ओ गाछके तमाम टहनीके ठाढ़िके काटि लेल गेलैए। ओ काटल वृक्षके, ओ काटल गाछके देख कऽ हमरा इएह याद आबि रहल यऽ जे एकटा मनुक्खके जेना हाथ पैर काटि देल जाय तऽ जे अनुभूति ओकरा होइ, बिल्कुल ई गाछके देख कऽ ओहिना लागि रहल यऽ। मे सरकार के तरफसँ नारा लगायल जाइ छै, नारा चलायल जाइ छै, मुहिम चलायल जाइ छै जे वृक्ष लगाउ, गाछ लगाउ, गाछ लगाउ। नारा देल जाइ छै जे एक वृक्ष 100 पुत्र समान। ताहिठमा दशको पुरान वृक्षके केवल सौंदर्यकरण के नाम पर में काटल जाइ छै। ई केवल एकटा ओ गाछक कहानी नहि छै, ई ओहि तमाम भावना के कहानी छै। ई तमाम ओ बात के ध्यान में राखे के छै जे विकास के नाम पर में, ईंट पत्थर के विकासक नाम पर में जे प्राकृतिक सम्पत्ति छै, जे प्राकृतिक धरोहर छै, जाहि लऽ कऽ हम अहाँ जीव रहल छी, कतेक पक्षी के आश्रय बनै छै, ओहि गाछ के काटि देल जाइ छै। जी सही सुनि रहल छी, अहाँके स्क्रीन पर में ओहिना देखाइत हैत जे एकटा विशाल दशको पुरान बरगद के गाछ, जे गाछ तर में कतेको भक्त आबै छथि तऽ ओहि जगह पर में बैस कऽ छहरियाइ छथि, छाहरिमे एहि रौद एहि तपैत गर्मीसँ राहत पाबै छथि। हजारो चिड़ै चुनमुनी घर बनल छै, घर रहै छै, बसेरा रहै छै। जखन भिनसरके समय होइ छै ने तऽ ओहि गाछ परमे जखन ओ चिड़ै चुनमुनी चहचहाइ छै तऽ ओकर आनन्द किछु अलग होइ छै, आओर ताहि गाछके काटल जाइ छै। मधुबनी जिलाक भवानीपुर स्थित बाबा उग्रनाथ के दरबार में सरकार द्वारा ओकरा जे छै से पर्यटन विभाग द्वारा ओकरा तैयार कयल जा रहल छै। पर्यटन के लेल जे छै से ओकरा तैयार कयल जा रहल छै। ओहि तैयारी के बीच में एकटा विशाल दशकों पुरान जे बरगद के वृक्ष छै, जे बरगद के गाछ छलैया, तकरा काटल जाइत रहै। तमाम ग्रामीण सब जाकऽ जे छै से ओहि जगह पर मे रोक केलखिन जे नहि, ई प्राकृतिक सम्पत्ति, प्राकृतिक धरोहर सङ्गे खेल नहि चलत। ओ जाधरि ग्रामीण सब ओहि जगह पर मे पहुँचलखिन ताधरि जे छै से ओ गाछके तमाम टहनीके ठाढ़िके काटि लेल गेलैए। ओ काटल वृक्षके, ओ काटल गाछके देख कऽ हमरा इएह याद आबि रहल यऽ जे एकटा मनुक्खके जेना हाथ पैर काटि देल जाय तऽ जे अनुभूति ओकरा होइ, बिल्कुल ई गाछके देख कऽ ओहिना लागि रहल यऽ। ईंट पत्थरके मकान शहरमे विकास होइत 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 ओ ईंट पत्थरके मकानके, ईंट पत्थरके मकानसँ आब धीरे धीरे गाँवके प्रवेश, गाँवमे जे छै से सेहो प्रवेश कऽ चुकल छै। प्रवेश किछु एहि प्रकारक छै जे प्राकृतिक जे धरोहर छै ताहिके सङ्गे एहि प्रकारके खेलवाड़ भऽ रहल छै। एहि जगह परमे बहुत रास प्रश्न मोनमे आबि जाइत यऽ जे जँ कोनो सरकार जँ कोनो नियम बनाबै छथि तऽ की ओहि नियमसँ पहिने ओहि परमे सोच विचार करै छथि कि नहि करै छथि? चूँकि प्राकृतिक सङ्गे खेल तऽ कखनो जे छै से बर्दाश्त नहि होइत छै, तऽ फेर एहि एहन ई दशको पुरान गाछके ओहि जगह पर मे सौंदर्यकरण के नाम पर मे किया काटल जा रहल छै? एक तरफ नारा देल जाइ छै जे एक वृक्ष 100 पुत्र समान, तऽ फेर ई गाछके, ई हरियर गाछके किया काटल जाइ छै? सरकार जेना कहि रहल छथि जे वृक्ष लगाओ, वृक्ष लगाओ पर्यावरण बचाओ, वृक्ष लगाओ पर्यावरण बचाओ, गाछ लगाओ पर्यावरण बचाओ, कि गाछ लगेले टा से पर्यावरण के रक्षा हेतै या फिर जे गाछ लागल छै तकरा बचेनाइ सबसँ अधिक जरूरी छै? ई सवाल एहि जगह पर मे हम राखि रहल छी। और माननीय तमाम जे ओ अधिकारी सब छथि जे एहि विकास समिति के आगू कऽ रहलखिन या जे एहि जगह पर मे जे छै से ई विकास के कार्य कऽ रहलखिन या, हुनका सबसँ और तमाम ओ अधिकारियो सबसँ हम एकटा चीज पूछऽ, एकटा सवाल ई पूछऽ चाहबनि जे केवल गाछ लगेनाइ पर्यावरण लेल जरूरी छै या लागल गाछके बचेनाइयो पर्यावरण लेल जरूरी छै। एहि तमाम बातके संग हम शिवम कुमार चौधरी जागो मैथिल के संग आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिंद।